अखार बीतले, आब लगभग सौनो बीतल जा रहल है, लेकिन किसान के आशा अखन को निराशा नहीं भेल। लागि रहल है कि वर्षा हेतै। सब कोई कहै छल कि नहीं रोपब नहीं रोपब, आय बोरिंग दमकल से कहीं धान हेतै, लेकिन ओहिके बादो देखा देखी लगभग लगभग सब केओ रोपि लेलक। आ सबके जुबान पर एकेटा बात है कि हे पानि नहीं हेतै तऽ धान हेतै, किएक तऽ धानके जतेक पानि चाही बोरिंग दमकलसँ पूरा नहीं भऽ सकैए अगर वर्षा नहीं हुए तऽ। खेत के दरारि देख सकै छियै, ऊपर में है मुँह बौने आ लागि रहल है जेना आकाशसँ पानि मांगि रहल है। ऊपर आसमान में बादल तऽ अबैया, बादल नजर अबैया, लेकिन एहिमे से पानि नहीं गिरे है। गिरबो करे है कहियो काल तऽ झीसी पुही दू चारि गो बूंद ठीक ओनाहिए लगैया जेनाकि अगर प्यासल के मुँह में दू चारि बूंद पानि गिरे तऽ प्यास और बढ़ि जाइ है, तेनाहिए ई धानक खेतसँ मुँह बौने ऊपर में है प्यासल ताकि रहल है कहिया इंद्र देवता दर्वित हेथिन आ वर्षा देथिन। देखियो ई दरारि लगभग 1.5-1.5 इंची के दरारि खेत में फटल है। की संभव लागि रहल है कि धान भऽ जायत? आकाश के तरफ मुँह बौने एहिठाम 2 इंची के दरारि खेत में कहि रहल है कि कखन पानि देबह कखन पानि देबह, आ ऊपर से पानि भऽ नहीं रहल है। किसान मजबूरे देखा देखी इहो रोपि लेलकै, की करबै पाइयो लगा कऽ हमहूँ रोपि दै छियै। रोपि तऽ सब लेलक, लेकिन कहि सब इएह रहल है कि वर्षा नहीं हेतै तऽ धान हेतै। बोरिंग दमकल के चाहे जतेक सुविधा भऽ जाय या बिजली सरकार दऽ दी, लेकिन धान ओ फसल है जे एहिके भरोसे संभव नहीं है उपजा लेनाइ, किएक तऽ लगभग ओकरा सब दिन पानि चाही। जहिया से रोपाइ है तहिया से लऽ कऽ जाबे तक ओहिमे शीश भऽ जाइए ताबे तक ओकरा पानि जड़िमे रहक चाही। कहल गेल है कि हथियामे जे लाठीके हूर धसि जाय खेतमे तऽ कहल जाइ है कि धान भऽ जेतै। साउन महीना है, लाठी छोड़ू, हम चलि रहल छी धानके खेतमे आ पैरो नहि धसि रहल है, तऽ धान केना हेतै? किसान के जोताइ ट्रैक्टर के लगबे के लिए पानि पटा कऽ एक्स्ट्रा एहि बेर खर्चा लगलैए। ओहिके बाद बिया बचाबऽमे सेहो एक्स्ट्रा खर्चा भेलै, किएक तऽ कए कए बेर पानि देलकै तऽ बिया बचलैए, जे कोइ पानि नहि देलकैए ओकर बियो जरि गेलैए। सब कुछ महगाई सब भऽ रहल है, लेकिन ओहिके बावजूदो अखन कोनो आस नहीं कि एते खर्चा केलाके बाद एते मेहनत केलाके बाद धान उपजत कि नहीं उपजत, एकर कोनो भरोसा नहीं। जन मजदूर सब पहिले धान पर रोपै छलै, किया तऽ खेत के धान रहै छलै, कहलकै एहिमे जेतै। पहिले 4 किलो 5 किलो, आब अखन अगर 10 किलो धान कथी चाउर तहु पाबऽके लेल तैयार नहीं है, किएक तऽ कोटामे तऽ चाउर मिलते, आब पाइ देबै तब धान रोपाओ, धान चाउर के कोनो चर्चा नहीं करियो। जे किसान खेतिए पर निर्भर करे, अनाजे पर जेकर निर्भर रहे, ओ पाइ कतऽ से लौतै? पटवन में पाइ, जोताई में पाइ, रोपाबऽ में पाइ, हर जगह खाद में पाइ, पानि में पाइ, कतऽ से पाइ लौतै? पाइ तऽ ओकरा निकलबे नहीं करे अनाज से। बड़ी मुश्किल परिस्थिति लागि रहल है वर्तमान स्थिति में किसान के। आबऽ वाला दिन में की हैत नहीं हैत, सब केओ किसानी छोड़ि देतै या कि की हेतै ओ तऽ देखऽ वाला बात है। आ यह कारण है कि किसान जकरा पास में खेतो है वो अपन खेत औने पौने में बटैया पर ठीका पर दऽ कऽ दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान चलि जाइए। लेकिन सोचि सकै छियै कि सब केओ अगर खेती केनाइ साफ कऽ निठाह कऽ छोड़ि दै तऽ अन्न कतऽसँ औतै?